गर्मी कते लगे है, हवो ने एको रत्ती चले है। आ ये हग ना। आय। अहाँ के एको रत्ती माया धरे के नहीं? हाँ। कथी भेल? अहाँ के बेटा भाई के बियाह कऽ लेल तऽ अहाँ अपना बेटा पुतोह के घर में नहीं राखि सकै छी? की कहू, राखि तऽ सकै छलियै, लेकिन हमर घर वाली है ना मोटकी धुम्मी हरामी कुतिया एक नंबर के खत्म है, ओकरे वजह से हम नहीं राखि सकै छियै। अहाँ घर वाली के एको रत्ती माया धरे के नहीं? ओकरा हेबे नहीं, ताहि दुआरे तऽ भगा देलकै ग। तऽ अहाँ के हाँ ने? हमरा तऽ है। तऽ आइ लोग अपना बेटा पुतोह के घर में केना लबियै? आँय, एक बेटा पुतोह जब फोनो करे है तो मौगी देखे फोन तऽ मोबाइल के फेंक दे ही। हम तऽ चोरा नुका के बात कहियो लै छियै। तऽ एक बार जे अहाँ अपना घर वाली के समझबियौ ने ठीक से। ठीक है, कहै छी तऽ जाके समझा देबै। आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, तऽ आब बेटा पुतोह के आनि लेतै ने, आब कते दिन बहरे उहे रखबै? तऽ 2 साल भऽ गेलै, अभी तक ला पीत नहि छोड़े है। हेतै लो, हम जाइ छी। लो हेतै, हमहूँ जाइ छी, सार हबो नहि चलै है एको रत्ती। हाँ से तऽ हमहूँ सुनने रही। हाँ ये काकी कते समझलियै तैयो नहीं बात मानै। नहीं मानते तऽ कथी करबै, अपने लोक जानबे करतै, ओहि लए ने कोनो दिक्कत। हाँ आ ये काकी एकटा बात कहू? कथी? अठीबा के कहिया आनबै? कथी बाजली? उठ उठ गंगासा जनिका। आ ये काकी हम कथी अठीबा के हमर तो हित छा के दुश्मन छा। आय आय तऽ बेटे दिया कहलियै। तऽ बेटा हमर नहीं, हमनी पुत्र छी। हमर बेटा रहै तऽ हमरा लग में रहै, बिना पूछले केकरा से ने केकरा से बियाह कऽ लेला आ घर छोड़ के भागि गेल। ओहन के हम घर में लाय नहीं, हमर बेटा नहीं है कोई, निकल। ये बेटा बेटे होय है, उहे बेटा पुतौआ के काम लागत तकला। कोनो काम नहीं लगतै, जहिया बुझबै घर खसि पड़े तऽ जहर शीशी पी लेबै, दुनू प्राणी मरि जेबै। जा, हमर बेटा हमरा लागे मरि गेल, कोई नहीं है हमर दुनिया में। अते दिन भऽ गेलै, लेकिन ई मौगी ई बात सब बिसरै नहीं, एकरा हम केना समझबियै? जाओ निकलू ऐसा उर्री अपटी के हम घर में राखू। तो नहीं राखू ना, हमरा कोन मतलब, हमरा तो हाँ। कहऽ के छलैया। हाँ तो जेहने मुंह ठोर है तेहने बोली बजै छी। निकलू हमरा घर से, दिन से नहीं जाए, नहीं हमरा सिखाय पढ़ाय। कैला बोलै कैला छी ओकरा रहू ना। पर? ऐ अठीबा के नाम लैया धोछियाही। निमने बात तऽ कहै हो। कथी निमन बात कहै? लोरही देख जे कपार फोड़ि देब हम। सही बात कहू तऽ तोरा कैला ओते लगे? बेटा मरि गेल, हमरा नहीं है कोनो बेटा नि पुत्र छी दुनू प्राणी। 2 साल भऽ गेल। देखै छी समझेबे मारबौ कल्ला पर खिनते सीधा एक बेर गाल टूटि जात। गलती भऽ गेलै तोरा जे मोन हाँ निकाल, जे हमरा बिना पूछले हमरा घर में जुति चलेला, ये अपन जाओ मर ढर हमरा बेटा बेटा हो से ओते गुमान हो। एको गो बेटा नहीं, हम जन्मेबे ने केली धिया। हाँ? हाँ बाँझ छी हम, घर में हम टप दिए कहने अब आइ दिन से जब बचने तब मार के खा जब वहाँ। बहुत मन थक गया। हमरो भी बहुते मन थक गया। ए बाबा। हाँ। बाबा कुछ दान कर दो बच्चा। हो कोन एंगल से तू बाबा लगी छ? आ एहन हटा कटा देह लके भीख मांगी छ तू? बालक अब मैं तुम्हें क्या बोलूं, हम लोग को तो शराब पड़ा है। 10 साल तक भिक्षा मांग मांग कर वृंदावन में हम जमा करते हैं, उसके बाद पूजा करेंगे, महायज्ञ करेंगे, उसके बाद ही हम दोनों को मुक्ति मिलेगा। हाँ। तू दोनों पति पत्नी छ? पति पत्नी तो है, लेकिन जब तक पूजा और यज्ञ संपन्न नहीं होगा हम लोग पति पत्नी की तरह नहीं रह सकते। नहीं रह सकते। तो हमरा कथी कहै छ? हमरा ला न है। बालक प्रभु का लीला अपरंपार है, प्रभु का आशीर्वाद लगेगा, कुछ दान कर दो बच्चा। हमरा ला न है, वही गाँव में जा मांग के अथी लिया। कैसे कैसे लोग रहते हैं यहाँ। अरे छोड़ो ना, चलो। अलख निरंजन। राधे राधे। राधे राधे बालिके। ए के चीज अहाँ सब? बालिके हम लोग महात्मा हैं। हाँ। भौजी, ए भौजी, भौजी। हाँ यार देखियो ना के है ई सब। कथी भेली? गोर लगै छी बाबा। कल्याण हो बालिके, कल्याण। हाँ कोनो हाथ पाँव देखै छी अहाँ? नहीं, हम लोग हाथ नहीं देखते हैं। हाँ। तब हम लोग भिक्षा मांगते हैं ताकि हमारा यज्ञ संपन्न हो सके। हाँ। आय भीख मांगै छियै? गई दैया गई, मगर ई नाइन साफी हब। अहाँ दुनू कोई घर वाला घर वाली छियै? जी, हाँ। ये हमारा अर्धांगिनी है। आयो बाबा, तो कहला ना बिपता जका चनन टिका ख के बौआइ छियै कि घरे जाके रहब? अरे बाली के अब क्या समझाऊं, शराब लगा है किसी को, अब शराब से मुक्त पाने के लिए हमें करना पड़ेगा। हाँ। आपको जो देना है तो दो, नहीं तो हम लोग चले जाएंगे। ये शराब ले गेल हबा? जी। हे गोर लग छी बाबा, हे गलती को गलती माफ कर देब, जे से बजा गेलिया। ठीक। बड्ड नीक लगै छियै। लू लू बाबा, एतबे पैसा है हमर, अपने छी गरीब दुखिया। अलख निरंजन। राधे राधे। अलख निरंजन। ये दुनू ये बाबा के कते नीक जोड़ी छलैया न। एनाहिते बैठल रहबे कि खाहू ला देबे? बाप रे, कोठी ने चार सठि गेलै जे पेट पीटै छी। जाउ ने, हंडी ने भात होबे करतै, काढ़ि लू ना। उहे तऽ है, एगो बेटा छल, पुतोहु भेल, कम से कम घर में रहते तब ना पुतहुआ देते काटि के खाइ ले कि आब अपने काटि के खाओ। मोरकी वाला के तऽ इज्जत साफे हेबे नहि कर। बेटा भागि गेलो, उड़हरि गेलो तऽ तब तो वो चर्चा कर बर्चा कर। तोरा से बेसी दर्द हमरा भेल है, 9 महीना पेट में छी रखने। कम से कम आबो तो स्वीकार ले। कैला कोई नहीं। अलख निरंजन। राधे राधे। प्रणाम। हे माते, प्रणाम। प्रणाम। दियो ना, ओने बोरा है कि बोरा तक बैठो। हो ने उठ के दियल कोई हो। ये द बात नहीं बुझै छी। कथी तोरा भेल रे? बूढ़ शरीर भेल, आब उठबै से- मर जो अभी ते तू अरे बूढ़ भऽ गेला। माते, हमें आप लोगों के बारे में सब कुछ पता है। कथी है पता? आपका गेठिया का समस्या है। हाँ, है से की। कते दिना से और दुखाइ। आपको बवासीर का। हाँ। हम अगर अगर जानी है, सब पता है, सब जानते हैं। एक मिनट बाबा, तो बता, हम कुर्सी लगा। हाँ। चल लके जा। अहाँ के केना मालूम भेल कि हमरा बवासीर? अरे अगर जानी है, आपका पूरा जन्म कुंडली हमें पता है। हाँ। वो परमात्मा है ना, हाँ। वो हमें राह दिखाता है, इशारा देता है, सब कुछ समझ जाते हैं। बैठो बैठो, दुनू गोरा बैठो। बैठिए। अरे हमें तो बनी घुसका लेलिए नी, बैठो ना यानी। हमें तो ये भी पता है हाँ कि आप दोनों को एक ठो बेटा भी है। हाँ हाँ। सो महानिकम्मा है। निकम्मे कि की कहो, खानदान के नाम इज्जत सब बुरा दे, सब बुरा। सच में? हाँ। परंतु हम्म। आपका बेटा है ना, से आप दोनों से बहुत प्रेम करता है। खाक प्रेम करते तब तोरा कुछो नहीं बुझल छ बाबा। हमर बेटा जे बाप मतारि से प्रेम करते तऽ बिना पूछले कतौ बियाह नहीं कऽ लीते। घर छोड़ देलक, रंग बिरंग के बीमारी है, अखरी बिना बेटे के हम घर नहीं छी। अरे वो आपका संतान है। हाँ। वो गलती कर लिया है तो आप लोग का कर्तव्य बनता है कि उसे क्षमा करे और अपने शरण में जगह दे। हे बाबा, नहीं। हम तऽ चाहै छियै कहिया से ने, लेकिन ई तऽ चाहबे नहि करै। खबरदार बेसी जे बजली तऽ। हे माते, हाँ। आपका जो बहू है ना, हाँ। बहुत लक्ष्मी है वो। हाँ। लक्ष्मी है वो भगवान अपना है। घर के लागी मरो जेबै तऽ एक दिया ला बेटा के नहीं आबत। तुम्हारे घर के लिए लक्ष्मी है, शुभ है। हमरा घर के लागी? हाँ। कथी के लक्ष्मी? लक्ष्मी अभी घर में धन बीत लक आ वो लक्ष्मी केहन लक्ष्मी है जे घर के शून्य क के चल। हे, कथी ऐसा बोल नहीं होता है, अगर वो इस घर में आ गया ना हाँ तो खूब सारा खुशी से आनंद से भर जाएगा आपको। कुछो नहीं, मरला के बाद ने खुशी भगवान अरे दे। हमारा बात सुनो, अरे तुम्हारा जो समस्या है ना गेठिया का, हाँ। और उन्हें बवासीर का, तुम्हारे बहू जा जाएगा तो ये सब समस्या दूर हो जाएगा। हाँ। और धन संपत्ति से भर भरपूर हो जाओगे। नहीं कुछ नहीं, यहाँ सब कैला एलिया से कहू, हमरा बेटा पुतोह के बारे में चर्चा नहीं करो, हमरा कोई नहीं है, सब मर गेल, हम निपुतर छी, बाँझ छी। ऐसा मत बोलो। हाँ। तुम्हारा पुत्र के हाथों से तुम्हारा कल्याण लिखा है। कोनो कल्याण नहीं, कल्याण नहीं हेटा में लिखायल रहे जे एक लोरही मारने रहे। अगर तुम्हारा पुत्र नहीं आएगा ना, हाँ। मोक्ष प्राप्त नहीं होगा। अब आग जो जखनी तखनी बेटा बेटा, हम तऽ तहिये बिसरि गेलै, जहिया उड़हरि गेलै तहिया बिसरि गेलै। माई कुछ नहीं बेटा, नेमी आब नहीं बेसी बाबा, अहाँ सीधा कहू की लेब, भीख तीख लेब, कथी ढौआ लेब कि साड़ी लेब, दै छी निकलू। माई हम तोर बेटा छी। के आँय? देखलियै देखलियै बहु रुपया के रूप बदल के आयल है। ऐ निकल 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 या सब मरकी वाला हम काट देब गे गे, तो एकर बहु छी ना देधो छी निया माई गे ठीक टला क क अइले हा। आँय? हम तोर बेटा छी अठीबा। हमरा कोनो आठी उठी नहीं है, जा निकलू जा निकलू। हम कतौ नहीं जाब, तोरा सबके छोड़ के हम कतौ नहीं जाब। देखै छियै सबके पता है जे बेटा एकर उड़ैर गेलै भागि गेलै तऽ कुत्तो बिलाइ या बेटा बनाबे है। निकाल निकाल ऐसा निकाल कोढ़ीबा कहीं के। तोरा कहने छलौ ने भाई जे हमर बाप मतारि हमरा कहियो नहीं अपनातै। तू बड़ कहै छलिया जे बाप मतारि संतान से दूर भऽ के नहीं रह सकिया। देखली ने कते कलेजा कठोर है। देखली हम कहै छलौ ने हमार नसीब में अब बाप मतार के प्यार नहीं लिखल है, बुझले ना। इंसान एकटा कुत्ता पोसी है तो ओकरो से लगाव हो जाए है, लेकिन एकरा सबके हम संतान भऽ के हम अनाथ भऽ गेल छी। बाप मतार के अच्छे से अनाथ। ई तऽ आठी सच्चे में गई। हाँ कतबो आठी है बियाह केले तऽ हमरा से पूछले, हमरा से पूछले, हमरा तरे भैया निकल नहीं रहत गे। केहन कुलक्षणी भऽ गेले आ ये इज्जत धर्म सब नाश कऽ लेले। ओकरा तू कथी कहै छी आय? तू नहि रखबी ने, हम ओकर बाप छी, हम रखबै। तू कतौ मर कट जर, हमरा ओइसे फरक नहि पड़े वाला है। बेटा चल। गलती भऽ गेलै हमरा, हमरा सबके माफ कऽ दियौ। हम तऽ माफ कहियो नहि करबा, बुढ़बा माफ केलका ना रह ओहिठाम। केहन आदमी छिकै? कथी आय? तो भकेलो माफी मंगला आ तू माफी नहि दै छी। अखनी बड़ सवेरे अलै या बूढ़ भइते लाठी पर चलते धिया पुता जवान होते तब माफी तोरा मंगतै। की पता गई? हमरा तऽ बारम्बार फोन होइ छलै बेटा के रे, तू तऽ नहि मानै छला, ताहि दुआरे नहि कहै छलियै आबै लए। बस बाबू छोड़ दो, ए चल तोरो घर नहीं रहबो, जाइ छी जतऽ मन होतै ततऽ रहबै, मर जेबै कटि जेबै लेकिन वापस नहीं अबो। आब तू कैला जेबा कतौ? बौआ तोहर घर हो, ती तो अस्वीकार नहीं हो ना। हम भले मर जेबै रहतै सार बेटी विधवा भऽ जब तक हमर माय नहीं कहती रहो ना तै घर में मार रहबै। मार दे कोइला या मार दे। हे जाए बेटा अच्छा पे तू बेटा का आओ। भाग। अरे कनिका तमसा गेलियै तऽ तो हमरा नहीं ये भी माफी नहीं मांगबी रा, हमर बाप भऽ गेलै। आय तोरा यही दिन ला पोसने पालने छलियै वा, जब भागि जाओ बियाह कऽ ले, हम कुछो कहबो तऽ घर छोड़ि कऽ चलि जी, हमरा नहि धरेगा बेटा पर। भाई गे।